बाबाके दर्शन भऽ जाय, ओकर बाद जप पर बैठब, तबे बाबाके दर्शन हम कऽ ली। जय बाबा दशेश्वर नाथ, जय बाबा दशेश्वर नाथ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय बाबा शनिदेव, जय बाबा शनिदेव, जय बाबा शनिदेव। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय जय महादेव, हर हर महादेव। आब बाबा के कनि हम जप कऽ ली। हमर चेलवा नहि अखन तक आयल। कोन गाछमे फूल तोड़ैया, कतऽ अछि? अड़हुलके फूल तोड़ैया कि बेलके फूल तोड़ैया? कतऽ अछि चेलवा? हमर चेलवा नहि नजरि आबि रहल अछि। जप हमर स्टार्ट अछि, कखन फूल लऽ कऽ आयत? ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। बाबा दशेश्वर नाथ शिवाय, ओम नमः शिवाय। बाबा दशेश्वर नाथ शिवाय, ओम नमः शिवाय। ई तऽ हमरा बुझाइ कि तू पढ़ै लिखैमे ठीक छै। हमरा जे अंजाद कहि रहल छौ जे तू कलेक्टर बनबे, हमरा एगो बाबाके छोड़ा सब नाम कहलक, ओ बाबासँ तोरा भविष्य देखबै छियौ जे तू बनबे की। तऽ टोल मोहल्लामे जे छै ने, सबके विवाह भऽ रहल छै, अपन सबके विवाह किया नहि भऽ रहल छै, उएहके बाबासँ पूछैके छै। आँय, ओ बाबाके नाम एगो छोड़ा कहलक है जे ओ बाबाके नाम छै झारखण्डी बाबा। चलब, कनि पहिले विचार विमर्श कऽ लै छी, तब चलब। ओ बाबासँ जे पुछबै जे बाबा, हमर चारूके हाथ देखियौ जे हमरा सबके भविष्यमे की होइवला छै, भविष्य ठीक छै कि खतरामे छै भविष्य, ओ सबके जानकारी लऽ लेब, तब बाबासँ आबि जायब। की चलू ने यौ? चलू चलू, तऽ बाबासँ पूछै चल। तऽ बाबा लग कऽ देखै छियै जे बाबाके भविष्य देखै छियै। बाबा, प्रणाम बाबा। खुश रहो बच्चे, खुश रहो। साइड हो जाओ बच्चे। इधर दो आदमी यहाँ बैठो, दो आदमी एतऽ बैठू, अहाँ दू आदमी एतऽ बैठू। आब हमरा बताउ जे अहाँ सब हमरा लग की कारणसँ एलहुँ हेँ? बाबा। हँ, कहियौ। जे टोल मोहल्ला में सबके विवाह भऽ गेल छै, तऽ जे छै जे कहलक है एगो छोरा सब जे ई झारखंडी बाबा छथि, हाँ। ओ बाबा बढ़िया भविष्य देखै छथि। अच्छा, हाँ, ई ठीक कहलथि है। जे भी कोई कहलथि है, हाँ बाबा, ओ ठीक कहलथि है। अभी तक जे छै 3,70,000 आदमी के हमर हाथ देखलासँ विवाह भऽ गेलै। हाँ बाबा। हाँ, तऽ ठीक केलहुँ जे अहाँ सब हमर कुटिया पर चलि एलहुँ। आब हम देख कऽ बता दै छी। पहिले बामा साइड के बच्चा, हाथ देखाउ अहाँ। अहाँ जे छै से 14 साल के उमेर में अहाँ से एगो सुगर के बच्चा मारल गेल अछि। ओहि लऽ कऽ जे छै से अहाँ पर गरह बेली गरह चलि रहल। 370 बेल के घूरा में पकबऽ पड़त, तकर बाद जाकऽ अहाँके गरह कटत। राखि लिअ। बाबा, तऽ एकर कुछो निधान नहि छै बाबा? अकर निधन तोरा बता देलियह ह जे 370 बेल के ढेरी कऽ कऽ घूरा कऽ लिह, ओकरा आगि में सारा बेल के जरा दिह, हिनकर गरह कटि जेतै। ठीक छै बाबा। हाँ, देखियो बौआ, तोहर हाथ। तू जे छै बचपन में खेलैत खेलैत मूस के बच्चा खा गेल छ। एहि लऽ कऽ तोरा ऊपर बहुत बड़ा ग्रह चलै छ, बुझलहक? एहि ग्रह के कटै के लेल तोरा 200 मूसा के पकड़ि कऽ आ ओकरा नेंगरी छू कऽ गोर लागऽ पड़तह, तखने जा कऽ तोहर ग्रह कटतह। बैठ। बाबा, कनि एकरो देख लियौ, एकरो समस्या छै कुछो कुछ, एकरो हल कऽ दियौ तऽ। एकर समस्या हमरा बहुत विधान बुझा रहल छ। बामा हाथ देखाब। कोनो पोखरि में माछ मारे के टाइम में तू धामन सांप के मारि देने छह, बुझलक? ओ धामन सांप तोरा पीछे जे छै धामन के तरह तोरा नमरा देने छ। एहि लऽ कऽ ने तोरा आगे बढ़ऽ दै छ, ने पीछे बढ़ऽ दै छ, आ ने विवाह होइ छ। आ जाहि लड़कीसँ तोहर विवाह लगै छ, ओ लड़किए डेथ कऽ जाइ छै। ताहि लऽ कऽ जे तोरा 17 टा धामन साँप के पकड़ि कऽ बुझलक अपना आँखि में ओकर आँखि मिलाबऽ पड़तै, तकर बाद जाकऽ तोहर ग्रह कटतै। बैठ। हाँ हाँ बाबा, कनी हमरो देख लियौ तऽ बाबा। हाथ देखाबऽ तू अपन। बहुत बड़ा विधान छ तोहर हाथ देखे में। 1 मिनट बता दै छियह, हाथ एकदम पसारि कऽ राख एना कऽ बता दै छियह। 1 मिनट चुप करऽ दऽ। देखाबऽ हाथ। हाँ बाबा देखियौ तऽ। तोरा ऊपर बहुत बड़ा ग्रह छ, ग्रह छ कि तोरा से बकरी के बच्चा पिचा गेल छ साइकिल चलबै टाइम में। ओहि बकरी के बच्चा के रूप छल प्रेत के रूप। ओ बकरी बन के तोरा सामने में एल, पिचा गेल छ। एहि लऽ कऽ तोरा कतौ विवाह नहीं हुआ दै छ। तोरा अगर जे लड़की से विवाह लगै छ ओहि लड़की के कुछ दिन पहले दोसर गाँव विवाह भऽ जाइ छै। तोरा एहिमे कर, हाँ तोरा ऊपर जे छै से भूत के बहुत बड़ा छाया छै। एहि के लेल तोरा सैने सैने के पीपर में जल ढारऽ पड़तऽ, शनि ग्रह कटबऽ पड़तऽ, शनि के पीपर में जल ढारऽ पड़तऽ और केरा के पत्ता दांत से चिबा कऽ तोरा खाय पड़तऽ, तकर बाद जाकऽ तोहर ग्रह हटतऽ। बैठ। ठीक छै बाबा, प्रणाम बाबा। बैठ। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। देखक आब हम जे छै से 3 बेर ओम नमः शिवाय कहबै। ठीक छै बाबा। तऽ तहूँ सब कहिह। ठीक छै। हम 1 बेर ओम नमः शिवाय कहि कऽ चुप भऽ जेबै तऽ तू सब कहिह, फेर तू सब चुप भऽ जइह तऽ हम कहबै। 3 बेर लगातार कहै के छै। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। हर हर महादेव, बाबा दशेश्वर नाथ की जय। सब मिथिलावासी के प्रणाम करै छी। ऐसे ही हमर वीडियो देखैत रहब, नीक लागत तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब। जय मिथिला, जय मैथिली।